सम्पूर्ण मिथिलावासीके गोर लागै छी। आ आइ उपस्थित भेलहुँ अहाँ सब लग भागीरथके कथा लऽ कऽ। सुनू, नीक लागै तऽ लाइक शेयर कमेंट करब। तऽ भागीरथके कथा शुरू करै छी। सभगोटासँ आग्रह, अहाँ सबके नीक लागै तऽ एक दोसरमे शेयर जरूर कऽ देबै, सब पबनी दिन तक पहुँच जेतै। तऽ अयोध्याके एकटा राजा रहथिन जकर नाम सगर रहै। अयोध्यामे राजा रहथिन, हुनकर नाम सगर रहै। सगरके दूगो घरवाली रहथिन, दूगो बियाह केने रहथिन, लेकिन दुनूमे से किनकोसँ कोनो सन्तान नहि रहै। तऽ ओ एक बेर ऋषि मुनिसँ पुछलखिन अपन गुरुकुलसँ, गुरुसँ जे हमरा केना सन्तान होयत। कहलखिन अहाँके सन्तान तऽ लिखल अछि, अहाँके दूगो रानी छै तऽ एकटासँ एकटा पुत्र हेतनि आ एकटासँ 60,000 पुत्र हेतनि। अहाँ दुनू रानीमे सँ पुछियौन जे किनका की चाही। बड़की रानी कहलखिन हमरा एकेटा पुत्र चाही। छोटकी कहलखिन जब पुत्रे लेब तऽ 60,000 किएक नहि लेब। एहि तरहे बड़की रानीके गर्भ रहलनि, हुनका एकटा पुत्र पैदा लेलखिन। छोटकी रानीके थैला जकाँ एकटा निकललै। ओ देखलखिन एतेक टाके थैला, ओकरा अङ्गनामे पटकि देलखिन। कीड़ा मकोड़ा जकाँ सह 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 करऽ लगलै 60,000। गुरुके मालूम पड़लनि, गुरु एलखिन, 60,000 एकटा घड़ा माटिके मङ्गेलखिन, ओहिमे तेल रखलखिन आ एक एकटाके कीड़ा जे रहै, कीड़ा रूपी हुनकर पुत्र रहनि, ओकरा रखलखिन आओर समय अयलापर ओ अपन सब बच्चा जन्म लेलखिन। तऽ 60,000 पुत्र भेलै। आ 60,000 जे पुत्र भेलै तऽ सगरके जे जेठ पुत्र रहै, अंशुमन नाम रहै, ओ पूर्व जन्ममे एकटा योगी रहै, सन्त महात्मा रहै। तऽ ओकरा राजकाजमे कोनो मोन कान नहि लागै, ओ किछु नहि करऽ चाहथिन। एहि रूपे सगर एकटा अश्वमेघ यज्ञ केलखिन। अश्वमेघ यज्ञ केलखिन जाहिमे अश्वमेघ यज्ञ केलाके बाद घोड़ा छोड़ल जाइ छै। घोड़ा छोड़लखिन, घोड़ा सब देश घुमैत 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 इन्द्र भगवान कहलखिन जे सगर जे 99 टा अश्वमेघ यज्ञ कऽ चुकल रहथिन सगर राजा, आ 100मा एक अश्वमेघ यज्ञ अगर कऽ लेथिन तऽ स्वर्ग कहीं हमरासँ छीन नहि लेत। इन्द्र की केलखिन, ओहिके चलते ओहि घोड़ाके पकड़ि कऽ आ कपिल मुनिके आश्रममे जाकऽ बान्हि देलखिन। कपिल मुनिके आश्रममे बान्हि देलखिन। सगरके पुत्र ओहि घोड़ाके ताकऽ ला निकललखिन, कतहु नहि भेटलनि। जाइत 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 कपिल मुनि आश्रममे गेलखिन, देखलखिन घोड़ा बन्द छै, बान्हल छै। ओहि ऋषिपर खूब गलत गलत गारि सब देबऽ लगलखिन जे तू चोर छै, यज्ञके घोड़ा चोरा लेल है, कहै छै हम सन्त महात्मा छी, एना छी ओना छी। ऋषि जे कपिल मुनि रहथिन, हुनका नेत्र खुललनि, तपस्यामे लीन रहथिन, नेत्र खुललनि, ओहि नेत्रसँ सगरके जे 60,000 पुत्र रहै, 60,000 पुत्र ओहिठाम दिवरा दिवरीके भीड़ जकाँ जरि कऽ भस्म भऽ गेलै, जरि कऽ भस्म भऽ गेलै। आब ओ जे जरि कऽ भस्म भऽ गेलै, ई देख कऽ अहाँके सभके एकदम अथी भऽ गेलै जे आब की हेतै। 60,000 पुत्र जे रहै से एके बेरमे मरि गेलखिन। ओ 60,000 नारद मुनि कहलखिन, नारद मुनिके भगिना रहथिन 60,000 पुत्र। सगरके जे दोसर रानी रहथिन से गरुड़के बहिन रहथिन। गरुड़के कहऽ गेलखिन जे एना एना 60,000 जे मरि गेलखिन, हिनकर उद्धार केना हेतनि। राजाके कहलखिन जे अहाँ ओ घोड़ाके आनि कऽ यज्ञ पूरा करू, तखने ओ मतलब यज्ञ अहाँके सम्पन्न हैत, नहि तऽ बहुत अनिष्ट हैत। ओकरा बाद हुनकर जे जेठ पुत्र रहै अहाँके अंशुमन, हुनकर बेटा, हुनको बेटा रहनि, असमंजस नाम रहै, ओ अहाँके जाकऽ कपिल मुनिके आश्रमसँ घोड़ा माँगि कऽ अनलखिन, यज्ञ पूरा केलखिन। लेकिन राजा असमंजस सगर एहि चिन्तामे रहथिन जे हमर पूर्वजके उद्धार केनाके हैत। एहि तरहे सगर राजा मरि गेलखिन। असमंजस जे रहथिन, जखन सगर राजा मरि गेलखिन आ हुनकर एकटा पुत्र भऽ गेलनि अंशुमन, ओकरा बाद ओ बहुत उपद्रवी करऽ लगलखिन। हुनका इच्छा की रहै जे हम राजपाटमे नहि रही, जङ्गलमे जाकऽ तपस्या करी, लेकिन हुनका कोइ जाय नहि दै। ओ की केलखिन, अपने राज्यके बच्चा सबके मारि मारि कऽ पानिमे फेकऽ लगलखिन, सबके घर लूट माल करऽ लगलखिन। सब जब एकदम पीड़ित भऽ गेलै तब सब गोटा मिलकऽ फैसला केलकै जे असमंजसके नगरसँ बाहर कऽ देबयके आदेश दऽ दे। असमंजसके नगरसँ बाहर कऽ देबयके आदेश भेलै। असमंजस खुशी खुशी जङ्गल चलि गेलखिन तपस्या करयके लेल। आब असमंजसके अंशुमन चलि गेलखिन तपस्या करयके लेल। अंशुमनके पुत्र रहथिन असमंजस, असमंजसके पुत्र रहथिन दिलीप। एहि तरहे सब कोइके एकेटा रहनि जे हमर जे पूर्वज अछि तकर उद्धार केना हेतै। सब पूजा पाठ जाप सब चीज केलखिन, लेकिन कोनोसँ किनको नहि भेलनि, सब मरैत चलि गेलखिन। लास्टमे दिलीप रहथिन, दिलीपके पुत्र भागीरथ भेलखिन, दिलीपो मरि गेलखिन, भागीरथ भेलखिन। भागीरथ बचपनसँ तपस्या करऽ लगलखिन अपन पुत्रके उद्धारके लेल। ओ की केलखिन, भोलेनाथके पूजा करऽ लगलखिन। करैत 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 बहुत दिन तक भोला बाबाके पूजा केलखिन। जब भोला बाबा प्रसन्न भेलखिन तऽ कहलखिन कहू भागीरथ, अहाँ की चाहै छी? कहलखिन जे हम पितृके उद्धारके लेल गङ्गाके आनऽ चाहै छी पृथ्वीपर। भोला बाबा कहलखिन भोला गङ्गा तऽ छथि ब्रह्माजी लग, ब्रह्माजीके अहाँ तपस्या करू। ब्रह्मा जी के तपस्या करऽ लगलखिन। ब्रह्मा जी के कमंडल में रहथिन गंगा जी। जखन जब बाण रूप लेलखिन भगवान तऽ गंगा जी चलि गेलखिन ब्रह्मा जी के कमंडल में। ब्रह्मा जी के तपस्या केलाके बादमे पता लगलनि जे ब्रह्मा जी के कहलखिन जे ठीक छै, हम अहाँके गंगा देब, लेकिन गंगा जे देब तऽ गंगाके वेद के सम्हारा सकत? अहाँके तऽ महादेवके कहऽ पड़तै, हुनकर वेग सम्हारऽके हुनकेमे क्षमता छै। गंगा सुनलखिन जे हमर वेगके महादेव केना कऽ सम्हारा सकता, हुनका भीतर घमण्ड आबि गेलै। ब्रह्मा जी गंगा जी जे छोड़लखिन, जटा खोलि कऽ आ पर्वत पर ठाढ़ भऽ गेलखिन। महादेव जखने गंगा छोड़ै छथिन, एक बेर माथा झटकै छथिन, सारा गंगाके लपेटि कऽ अपना माथ पर जटामे बान्हि लै छथिन। आब तऽ गंगा बन्हा गेलै जटामे, आब की करती? ओकरा बादमे जाकऽ फेर भागीरथ भोला बाबाके कहै छै कि हे भोलेनाथ, हम तऽ हमर तऽ काम नहि भेल, हम तऽ चाहलहुँ जे हमर पितृके उद्धार हैत, ब्रह्मा जी देबो केलथि तऽ अहाँ बान्हि लेलहुँ, आब हम केना करू? ब्रह्म भोला बाबा कहै छथिन ठीक छै, अहाँ नहि अथी होउ, अहाँके हम दै छी गंगाजी। ओ एकटा लट तोड़ि कऽ आ गंगाजी पुड़ियामे बना कऽ देलखिन भागीरथके जे लिअ ई लऽ जाउ। भागीरथके लऽ कऽ जे आबैत रहथिन रास्तामे नारद मुनि सोचलखिन जे एहि दुनिआँमे गरीब दुखिया सब रङ्गके लोक रहै, ई गंगाजी जे एके बेर जाकऽ ओतहि जेतै अहाँके तऽ गरीब दुखियाके ओतेक पाइ कौड़ी तऽ नहि रहतै जतऽ ततऽ सब जेतै, आ जँ गंगा सबतरि बहैत जेतै तऽ जकरा जतऽ सम्भव हेतै ततऽ गंगाके स्नान कऽ सकै छै। गंगाजीके भागीरथ लग जाकऽ कहलखिन कि जे भागीरथ, सुनलहुँ हँ जे अहाँ गंगाजी आनै छथिन। कहलखिन हँ। कहलखिन कहाँ अछि से गंगाजी? तऽ कहलखिन हैया भोला बाबा देलखिन हँ पुड़ियामे। कहलखिन जाउ, पुड़ियामे कहीं गंगाजी रहलैए? भागीरथके संदेह होबऽ लगलै। भागीरथके संदेह होबऽ लगलै जे सहीमे कहीं पुड़ियामे गंगाजी रहलै। ओ पुड़िया खोलि देलखिन, ओही ठानी गंगाजीके वेग होबऽ लगलै, आगाँ आगाँ भागीरथ आ पाछाँ पाछाँ गंगा। ओही ठानी अहाँके जंघू ऋषि रहै छथिन। जंघू ऋषिके आश्रम बहऽ लगै छै। जंघू ऋषिके बहुत ऋषि चढ़ै छै, सारा गंगाजीके धऽ कऽ पी लै छथिन। आब फेर गंगाजी तऽ नहि जा सकलखिन। फेर आब ओहि जंघू ऋषिके जाइ छथिन कहऽके लेल बहुत करुणा कऽ कऽ भागीरथ जे हमर पितृके उद्धारके लेल हम बहुत पर हमर बहुत पूर्वज मरि गेलथि, हमरा अहाँ गंगाजी दिअ। तऽ ओ अपन जाँघ चीर कऽ कनि गंगाजी देलखिन। आब गंगाजी कनिक देलखिन, ओ वेग एतेक नहि भेलै जे अहाँके आगाँ आगाँ भागीरथ जाइत रहथिन आ पाछाँ पाछाँ गंगाजी जाइत रहथिन। हाट बाजारके कहै छै हटू हटू हटिया हटी हटू बटिया, एहि बाटे औता सुरसरि धार। ओहिठाम लोक की कहै छै, छोटी मोटी भागीरथ छितनी कपार, आ ई कोना लेता भाइ सुरसरि धार। सब मजाक उड़ेलखिन, जे मजाक उड़ेलखिन से ओही गंगाजीमे बहि कऽ अपन अथी भऽ गेलखिन, मरि गेलखिन। आ जे सोचलखिन जे सहीमे ई भागीरथ गंगाके लाबै छथि, ओ जिन्दा रहलखिन। एहि तरहे सारा जाइत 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 अहाँके कपिल मुनिके आश्रम तक गेलखिन गंगा। आ ओतऽ जतेक हुनकर पितृ रहनि मरल रहथिन, सगरके 60,000 पुत्र, ओकर सबटा बहाबैत तहाबैत सागरमे जाकऽ सबके बहा कऽ लऽ जाइ छै। तऽ एहि तरहे पितृके उद्धारके लेल अहाँके भागीरथ गंगाजी के पृथ्वी पर अनने छथिन। इएह छलै भागीरथके कथा। अहाँ सबके केहन लागल? जँ नीक लागल हो तऽ लाइक शेयर कमेंट करब। धन्यवाद, गोर लागै छी।